जँ तारा देखलनि तऽ ओ सब बहुत आनन्दित भऽ गेला। जय मसीह आ नमस्कार मित्र सब, मैथिली क्रिश्चियन टीवी द्वारा संचालित आजुक वचन कार्यक्रम में फिर से अहाँ सबके स्वागत करै छी। आजुक वचन रहल अछि पवित्र बाइबल मत्ती रचित सुसमाचार ओकर 2 अध्याय के 10 पद, जतऽ एना कऽ लिखल अछि, ओ सब तारा के देख अति आनन्दित भेला। प्रिय मित्र सब, ई तारा खाली आकाश के एकटा ज्योति नहि छल, ई आकाशक चिन्ह छल। अन्हार राति में ई तारा हुनका सही बाट देखौलनि आ यीशु मसीह जे ठाउँ में जन्मल रहे ओहि ठाउँ तक ल पहुँचौलक। ओ सब अपन देश, सुविधा आ आराम छोड़ि कऽ तारा के पाछा कयलक, किएक तऽ ओकरा सबके उद्धारकर्ता के खोजऽ के छल। आइ संसार अन्हार सँ भरल अछि। बहुत लोक सब अपन जीवन के बाट भटकि रहल अछि, निराशा, डर आ पापक बीच। लेकिन यीशु मसीह आइयो आशा के तारा छथि। ओ आइयो चमकैत अछि आ कहैत अछि, हमरा पाछा आउ। तारा के पछ्याबऽ के मतलब अछि विश्वास में आगा बढ़ब। तारा के पछ्याबऽ के मतलब अछि अपन इच्छा नहि, बल्कि प्रभु के इच्छा मानब। आइ जँ हम यीशु के पछ्याबै छी तऽ हम आनन्द पबै छी, वो आनन्द जे पूर्व दिस सँ आयल ज्योतिषी सब पैलक। आइ ई सवाल अछि कि हम कोन तारा के पछियाबै छी। आउ आइ संसार के अंधकार के बात सब छोड़ि कऽ प्रभु यीशु मसीह के आशा के तारा के अनुसरण करू, किएक तऽ ओ तारा चमकैत अछि आ जे हुनका पछियबैत अछि ओ कहियो अन्हार में नहि रहैत अछि। परमेश्वर एहि क्रिसमस में अहाँ सब कोई के प्रभु यीशु मसीह के ज्योति देखाबै। प्रभु यीशु मसीह के नाम सँ, आमेन।